नमस्कार, मिथिला चैप्टर में अहाँ सब गोटे के स्वागत है। हम सब अखन छी वार्ड 39 में ई एमसीडी चुनाव के ग्राउंड रिपोर्ट करबाक लेल आयल छी। वार्ड 39 के मतदाता लोकनि छथि हमरा सब संगे, ई बतेता जे की सोचि के एहिबेर ई सब मतदान करथिन, कथी लए मतदान करथिन, किएक तऽ एहि वार्डमे जे छै से समस्याके अम्बार लागल छै, नहि सड़क छै, नहि नालीके कोनो पता ठेकाना छै। अहाँ सब देखैत देख रहल छी एहि स्क्रीन पर जे छै से की हालत छै रोडके आ सड़कके। ई अहाँके मने आश्चर्य लागत जे राष्ट्रीय राजधानी क्षेत्रक ई एकटा हिस्सा छै आ एहि हिस्सामे एहन रोड आ एहन नालीके व्यवस्था छै, एकदम नारकीय स्थिति छै एतऽ। हमरा संगे एतुका जे मतदाता छै ओ सब बतेता जे की सोचिके एहि स्थितिमे ओ सब मतदान करथिन। सर, अहाँके नाम की भेलै? हमर नाम फूलकान्त झा। फूलकान्त जी, एहिबेर जे एमसीडी के जे चुनाव भऽ रहल छै एहिमे की बहुत हमसब जे देखलियै बहुत विकट स्थिति छै एहिठाम। बहुत बुरा स्थिति छै एहिठाम, नरकीय जीवन छै जी। एहिठामका विधायक किछु काज नहि कऽ रहल छै। रोड नालीके ठेका दऽ कऽ नीक पैसा लऽ कऽ एक बेर देखऽके लेल नहि एलखिन। एहिठामका जिन्दगी जे छै से बहुत नर्कमय छै। लोग एहिठामसँ उबि गेल छै एहि पार्टी आओर एहि विधायकसँ, आम आदमी पार्टीसँ। ई तऽ अहाँ आम आदमी पार्टी पर मे एकटा आरोप लगेलियै यऽ। हम ई जानऽ चाहब जे निगमके जे अहाँके एहिसँ पहिले जे हमरा पता अइ जे बीजेपीए के कैंडिडेट छलखिन हेँ, हुनकर की केना काम रहलनि, हुनका दिससँ की सब काज कयल गेलै विकासके लेल? हुनको कार्य जे छै से संतोषजनक नहि छै। अच्छा। बहुत खराब काज छलै। आब जे छै से निगममे रामदयाल महतोके टिकट देल छै। रामदयाल महतोके अपन कार्य जे छै एहिसँ पहिले निगममे ओ जीतल छलै आ एहिठाम बहुत नीक कार्य केने छै। ओहि बेसपर एहिठमका पब्लिकके मोन छै जे कि हम रामदयाल महतोके वोट दऽ रहल छियै, पार्टीके कम, पर्सनली हुनका बिहेव आओर हुनका छवि पर वोट दऽ रहल। चलू धन्यवाद सर हमरा संगे गपशप करबाक लेल। आओर लोक सब छथि। सर, अहाँके नाम की भेलै? सत्यनारायण गुप्ता। सत्यनारायण जी, जे रोडके स्थिति जर्जर छै, पहिले तऽ लोक कहै छलै जे बिहारमे रोड तोड बड्ड खराब होइ छै, बिहारमे तऽ रोड तोड आब देखै छी सुधरलैए, अहाँ सबके तऽ राजधानीमे एहन स्थिति छै कि एहि बीचमे चुनाव भऽ रहल छै, की सोचिके मतदान करबै? अब मतदान ये सोच के, अब की बार पिछला पूनम बीजेपी में जो पूनम झा, पूनम पराशर थी, वो तो नरकीय बना दिया रोड नाली को। जो भी है आम आदमी ने जो भी किया तो आपके सामने ही सब सब कुछ दिख रहा है। अब की बार जो है रामदयाल महतो आए हैं बीजेपी से। हमें पार्टी से मतलब नहीं है, समाज का और गली का और सबका विकास होना चाहिए। रोड नाली लाइट माने व्यवस्था सामाजिक स्तर पे अच्छा होना चाहिए। तो इसके लायक जो है रामदयाल महतो बीच में पहले यहाँ करीब 30 साल से 28 साल से हैं और समाज के दुख दर्द में रहते हैं। कुछ कमियां तो हर इंसान के अंदर है, परिवार से है, गरीब हम सबके बीच में हैं, कुछ कमियां तो हर इंसान में है, ऐसा कोई इंसान नहीं है जिसमें कमी नहीं है। लेकिन इनमें 25-30% कमियां हैं तो 70% अच्छाइयाँ भी हैं। पिछला कार्यभार को देख करके जो लोग इनसे प्रभावित है और आगे जैसा समय आएगा वैसा देखा जाएगा क्या क्या होगा। सर, नाम की भेलै अहाँके? गौतम शर्मा। शर्मा जी, एहिबेर जे एमसीडी चुनाव भऽ रहल छै, की सोचि के अहाँ सब मतदान करबै एहिबेर? आप जो है ये बहुत तरह की समस्याएं हैं आपके वार्ड में, मैंने देखा कि सड़कें नहीं हैं, गलियां नहीं हैं, नाली की व्यवस्था जो है बहुत ख़राब है। इन सब के बीच जो है चुनाव हो रहा है, एमसीडी चुनाव हो रहा है, क्या सोच करके मतदान करेंगे आप? तो भैया रामदयाल महतो जी को जिताएंगे, गलियों का समाधान करेंगे। इससे पहले आए थे कुछ साल पहले, 10 साल हो गए, 10 साल पहले आए थे, 2012 में, 2012 में 12 आए से थे, 17 बहुत काम किया। यहाँ साफ सफाई बिल्कुल ओके था, कूड़े की गाड़ी आती थी, सब कुछ होता था। अहाँके नाम की भेलै सर? श्री राजेंद्र महतो। राजेंद्र जी, जे चुनाव भऽ रहल छै, एमसीडी चुनाव, अहाँ सब बहुत संख्यामे तऽ अपना सब मैथिल सब छियै, तऽ की मुद्दाके लऽ के एहिबेर जे छै से वोट भऽ रहल छै? अहाँ सब की सोचिके मतदान करबै? मुद्दा तऽ सर यहाँ 2012 में ई निगम पार्षद बनलखिन रहए, ओहिमे जे छै से खुद 4 बजे उठिके आ झाड़ू लऽ के आ लाठी लऽ के निकलि जाइ छलखिन रोड पर रिक्शा लऽ के, आ सब गली से अंडा के छिलका, कूड़ा के, कचरा के पन्नी सब रिक्शा में लोड कऽ लै छलखिन आ अपने से फेकै छलखिन आ झाड़ू लगबै छलखिन। आ जते भी हिनकरा अन्दरमे कर्मचारी होइ छलै, एकोटा कर्मचारीके छुट्टी नहि हुअ दै छलै, इंस्पेक्टर तकके बोला लै छलै। एते मेहनती केलखिन 5 साल जे खुदके बीमार पड़ि गेलखिन, आ बीमार पड़लाके बाद शरीर जे छै से हुनकर चारिओ आना नहि बचलै। आ तकर बाद जे छै से सर महिला सीट भऽ गेलै, तऽ महिला सीट पार्टी बहुत जोर लगेलकै टिकट लै लए हिनका, लेकिन ई अपने आप थोड़ा शरीर से अस्वस्थ रहथिन तऽ ओ टिकट नहि लेलखिन। कहलखिन, हम महिला को नहीं उतार सकते एहि हैं। एहि एहि बेर जे जे की बुझा रहल एहि बेर चुनावके की परिदृश्य एहि बेर छै? बुझा रहल यऽ हमरा जे छै से कतहु कतहु तऽ 12 आना हिनका पक्षमे आ 4 आना पक्षमे सभे है, आ ओहिके बाद 50-50 तऽ हर जगह है, 50-50 हर जगह छै, आ कतहु कतहु 75% हिनका पक्षमे है। 50मे ओ सब है आ ई 50मे अकेला छथिन, आ कतहु कतहु तऽ 75% हिनकरे अन्दरमे छै। ई देख लियौ। चलू, धन्यवाद सर। अहाँके नाम की भेलै सर? चंदन। चंदन जी, अहाँ अहाँ पहिल बेर वोट करबै। अहाँके वार्डमे जे छै बहुत रास समस्या सब छै, तऽ एहि सबके बीचमे जे अहाँ की कथी लए वोट करबै, किया वोट करबै अहाँ? हमारे चाचा जी है रामदयाल जी जो खड़े हुए हैं, वैसे वो 12 से 17 जो कार्यालय का काम था उनका बहुत अच्छा था और उन्होंने बहुत काम भी किया और मिस कॉल सेवा चलाया था उन्होंने एक। और जैसे मिस कॉल सेवा जो है, जो जैसे किसी को समस्या है तो किसी भी जैसे लाइट वगैरह, नाली वगैरह जो साफ़ सफाई नहीं हो रही, तो एक मिस कॉल पे काम हो जाता था। जैसे मतलब मिस कॉल एक बार रिंग दे दो, उसके बाद आपका छोड़ दो, उसके बाद 24 से 48 घंटे में आपको जवाब आएगा और 24 से 48 घंटे में वो समस्या भी सॉल्व हो जाएगा, खत्म हो। एतऽ एतऽ बहुत रास संख्यामे जे छै से अपना सबके मैथिल लोकसब रहै छथिन, तऽ अहाँके की बुझाइए जे मैथिल सभक जे छै से एहिठामक जे छै से राजनीतिक भागीदारी केहन छै, की भविष्य छै? राजनीतिक भागीदारी? मतलब 75% बुझियौ मैथिल के राज। यहाँ पे यूपी और बिहार के ही है। पूर्वांचल यहाँ के पे हैं। पूर्वांचल ही है सब, 75 यानी मतलब मतलब 75 इनका से पूरा का प्रतिशत पूरा जो है। मैथिल का ही। चलू, धन्यवाद हमरा से गपशप करबाक लेल। हम अहाँसँ एकटा ई उम्मीद राखब जे अहाँ कतहु अहाँके जन्म भेल हुए, लेकिन अपन जे मातृभाषा होइ छै, अपन जमीनक भाषा होइ छै, से अहाँ सीखी, से हमर एकटा सलाह रहत। धन्यवाद। नाम की भेलै सर? धर्मदेव चौधरी। धर्मदेव जी, एहिबेर की सोचि के अहाँ मतदान करबै? देखियौ, विकास और सफाई पर देबै। विकास आ सफाइ पर। एहिसँ पहिलेके जे छै से विकास के तऽ माने आ सफाइ दुनूके स्थिति हम बहुत जर्जर देखै छी। बहुत इतना खराब है जे अहाँ देखिए सकै छियै बिल्कुल, बुझलियै? यहाँ सब वोट लगे लै लए अथिन सब पार्टी, लेकिन ओहिके बाद कोइ देखैवला नहि छथिन। हँ, तऽ हमे आके इएह सोचलियै ने कि महतो जी छथिन, रामदयाल महतो जी, एहिसँ पहिने भी अच्छा काम केलखिन रहए, तऽ हिनके जितबैके सोचलियै। अच्छा, अपना सबके जे मैथिल भाषी छथिन एतऽ, जी, जी। अहाँ सब छियै, से तकर राजनीतिक भागीदारी एतऽ केहन छै की? देखियौ, एहिमे हमरा श्रेय कहियौ बीजेपी पार्टी ओ दऽ रहला। एहिसँ पहिने भी आम आदमी सिर्फ पार्टी। सिर्फ बीजेपी? बीजेपी आ कारण अभी अपने मैथिल रहत मनीष झा, आम आदमी पार्टी से ओ टिकट लेलखिन, लै लए जाय रहथिन, हुनका मिलले नहि, मिल गेलनि राजेश लाला जी के। ई ओ पैसे वाला छथिन, गरीब आदमी बिहारमे अपना मैथिल तऽ गरीब आदमी छियै। वोट लै लए तऽ सब अथिन, लेकिन राजनीतिकमे रखै लए कोइ नहि चाहै छथिन। मने एक अहाँ बीजेपी छोड़ि कऽ। अहाँके कहैके मतलब ई अइ जे एमसीडी चुनावमे जे राजनीतिक परिदृश्य, ताहिमे मैथिलीके जे आन पार्टी सब जे छै से उपेक्षा केलकैए? जी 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 चलू, धन्यवाद हमरा से गपशप करबाक लेल।